नुहिर नुहिर कारो पछ बहिना बैसखा पियाज। अरे नुहिर नुहिर कारो पछ बहिना बैसखा पियाज। आ देख देख का जरैया सबटा हमर दिया, कनी हम लसरल छी इएह सब पसरल छी, कनी हम लसरल छी इएह सब पसरल छी। आँय, सब कुछ तऽ ठीके ठाक यऽ, एकेटा पुतहु हमर झनकटा मिल गेल, हमर मोजर नहि दैया, तै लाइल के लसरल छी। हेलो भैया, गोर लागै छियै। निके रह फोफी दाई। कतऽ छौ हौ? दिल्ली में की घर आयल ह? गे काल्हे एलियो दिल्ली से घर। काल्हि आयल ह? हाँ। अहो भैया, तऽ एको बेर बहिन के याद नहीं एलक से जाइ छी कनी बहिन से मिलाबै छी। बुझत याद एले नहीं, आबै छियो आइ तोरे घरे। की कहल, आइ हमरा ओतऽ आबै छ? हाँ गे। बड़ा ही खुशी के बात छै, ई बात कहि के तऽ हमर मन खुश कर देला। अच्छा ठीक छै भैया, भौजी के साथे लऽ लिहा तऽ। हाँ गे, तोर भौजियो आबै छौ, हमहूँ आबै छियो। नीक वाला बात छै, भने दुनू गोटा आबै। कहलियै भैया, हम खाना में की सब बना दिअ, सादा सादी की साइन बिसाइन? बुझ ये सादा सादी बनेबे कि कुछ रंगीन बना? अच्छा ठीक छै, ठीक छै, तू ओला नहीं घबरा, तू बस आब, हम जे होते से बना लै छी, ठीक छै? ठीक छै दा, रखै छियै। रख। गेथिया के हमर भैया भौजी दिल्ली से अयलै घर पर और वो हमरा घरे अयतै। गे my, गे my, तो कुछ नीक नीक तो हमरा बनबऽ पड़तै, मुर्गा चाहे मछली चाहे कुछ भी बना। लेकिन एगो बात है, ये सब बनेबे कहाँ से? पैसा हमरा पास तो छैहे नहीं। कोई बात नहीं, जाइ छी पैसा बुढ़बा से मांगि लै छी। हाँ, कियाकि भैया भौजी हमर अबै है नीक निकुत बनेबे। पिया पटना से लाई द दिया पिया। छथिन यै। के छी? अरे हम छियन चोरा पट्टी वाली हैं। की भेल कनिया? किछु काज छलै हिनका सँ। देखियौ ने, कहू ने। चाउर लऽ कऽ एलियै हन। हमरा ने कनि चाउर बेचै के यऽ, देखियौ ने। चाउर बेचै के है? हाँ। आ ये एहि बेर तऽ अहाँके बुढ़बा कहै छल हमरा धानो नहि खेत मे भेलनि, तऽ फेर चाउर केना बेचै छियै? बात ओ छै, चाउर तऽ छै खरीदबियै, लेकिन बात ई ना कि हमर बुढ़बा भात नहि खाय लए चाहै, बोलू गैस बनि जाय हमरा पेट मे कनिया भात खाइ छी तऽ से रोटिए बना बना दिहा, ताहि दुआरे हम कहलियै कि ई चाउर के बेच लै छियै आ होतै तऽ गहूँम खरीद कऽ आटा पिसा लेबै। ओ। हाँ। चाउर तऽ बड़ सुंदर छै। हाँ, हाँ, कथी कहै, 70 रुपया 80 रुपया किलो छै चावल। 70-80 रुपया किलो? हाँ। बुझियौ कते या, बुझियौ कते छै, कते कते पैसा लेबै? आँय? कते? ओना तऽ बोरा लेने रहियै कते कहै 1800 मे, ई दऽ देथुन हमरा 500 रुपया। देखिए कते चाउर छै, 10 किलो चाउर हेतै। हाँ। तऽ 10 किलो चाउर के जे छै 20 दहे से 200 रुपया हैत। 200 रुपया? हाँ। गय मियाँ, गय मियाँ, एते महग चावल, एते बढ़िया चावल के 200 रुपया देथिन बहिन? ये कनिया, हम जे कहै छी अगर देबै ओते मे तऽ दऽ दिअ, आ नहि तऽ अहाँके लऽ जाउ, जतऽ बेचै के हैत बेच ये लिअ। बहिन, कम से कम 400 रुपया दऽ दियौ। 400। नहि नहि नहि, हम 400 रुपया नहि देब, कियाकि हमरा पास जे छै ओते पैसो नहि यऽ एखन। अब अहाँ कहली हन तऽ कहलियै लऽ लै छी। कम से कम 400। नहि यऽ कनिया, 400 नहि आ देब। 350। 300 रुपया दऽ दै छी, आर किछु? ठीक छै। रोकू। धोची कहीं के ना सोचे फ्रीए में जमा कोई दऽ दीते तऽ बड़ नीक होइता। की होने के ओते महग चाउर। कथी बड़बड़ाइ छी लू? कहलियै 300 बड़ सस्ता भऽ गेलै। कोई बात नहीं, चलै छै, पैसा के काज छै हमरा। अच्छा। काज छै, चलै छै। दाइ के दाइ, बुझियौ ई मौगी कते मूर्खाइ छै। आँय बुझियौ, ई 70-80 रुपया वाला चावल जे छै हमरा 20 रुपया के भाव से दऽ गेलै। ठीक है दाइ, दाइ, एहि चाउर के जे छै भात बनेबै आ माछ साथे कतरि कतरि के खिएबै। पैसा तऽ भऽ गेलै, आब हमर भैया भौजी अबै छै तऽ जाइ छियै पैसा के मीट मछली मुर्गा अंडा कुछो तऽ लऽ लेला, ताकि नीक नीक देबै खाय ला समय गोर पर। लागै छी भौजी। गोर लागै छी सरोजिनी। ओ, आ, आ, दाइ, अच्छा नीके रहू, नीके रहू। जे बुझ हम देखते रहि गेलियै अचानक। अचानक अहाँके नन्दोसी के काम काज अभी बंद भऽ गेलैया ना। अच्छा बैठू ना, हाँ, बैठू ना। तऽ कोनो काम काज नहि छै ना, तऽ ओहिके चलते कहलियै जे चलू हमरा नैहरे घुमि फिर अबै छी। ओइसियो खेतमे पानि उनि पटा देलियै गेहूँमे, आ कोनो कामो काज अभी नहि छै की यौ, तऽ कहलियै एक महीना जाकऽ नैहरे रहै छी। गेतैया गेतैया, जहिया कहिया कुछो कहू नीक नीक बनाबै छी तहिया दुनू प्राणी मुंह उठा के चलि अबै। की करू? की सरोजिनी जी, और सब ठीक लेकिन छै? बात छै, अहाँ सब गलत समय पर एलियै। गलत समय पर? हाँ। कथी गलत समय पर सरोजिनी? बात ई छै ना कि आइ हम प्रयाग निकल रहल छियै। ओ भौजी, अहाँ प्रयाग जाइ छियै? हाँ। गेदे गेदे ये भौजी, ये हमरो बड़ा मोन लागल जे प्रयागराज जैती मेला देखे ला, नहेबो करती कनका। अहाँ सब भूल के एहन काज नहि करू। ओ तऽ भगदड़ बचै छै आ नाइन टा के यहाँ के सिया हां भगदड़ में चिपा गेलै तब। नहीं ये भौजी, अहाँ के साथ जेबै तऽ हमहूँ घूमि फिर लेब, न तऽ अकेले नहीं जा होते हमरा। अकेले तऽ हम भुतला उतला जेबै ना। दा एहन कोनो बात नहीं छै, अहाँ नहीं जाउ, नहीं जाउ, अहाँ अहाँ जाउ अपन हमरा चले ने सोरा जी। अच्छा भौजी, एगो बात, बाबू कतऽ छै? बुढ़बा तऽ प्याज रोपे खेती पर में छै। प्याज रोपै छै? हाँ। तऽ बाबू जेतै प्रयागराज? ना ना, बुढ़बा किया जेतै? बुढ़बा ई बूढ़ भेल के कतौ टपै गेल तऽ हम की करबै? हम ओकरा सम्हारब कि अपना प्रयाग घूमब? ओ ताहि दुआरे बाबू नहीं जेतै ना? ना। तऽ हमहूँ नहीं जाम, बाबू के तऽ खाना उना बना के खेबै आ दुनू बाप बेटी चले रहब। अरे दाय, बाबू अपन खाना पीना बना के खा लै छै, तऽ अहाँ बाबू के चिंता नहीं करू, अहाँ अपन घर दुआर देखू। पाहुन की की बाजै छियै? एलियै रहै लए तऽ एक महीना रहबै आ आइये। के घर जाइ लए। ये चलू ना, बाबू से भेंट करै छी। बाबू कतऽ छै? कतऽ छै प्याज रोपै छै? कतऽ छै? तऽ प्याज रोपै छै। ए भौजी, तबियत उबियत खराब है किया के? ना। तऽ एना थरथराइ छी किया? उ खुशी से। खुशी से? ए कहाँ एलियै आ दूसरा प्रयाग जाके खुशी खुशी से। हाँ तऽ कहाँ है बाबू? बता देने जाइ छी बाबू से भेंट करै। प्याज रोपै है ओ अपना- घरारी वाला पर। चलो चलो चलो। अरे नहीं जा, जाय जाय, अहाँ जाओ ना अपना सासुर। आबै छी बाबू से भेंट करने, अहाँ रहू सुनू अपना। तऽ, ये हे भगवान, कहाँ से ई चले ले बुझा। हमर भैया भौजाई ओनी आबि रहल, कहले ओकरा खातिर नीक निकुत कुछ बनेबै कि बीच में ई दुनू टपक गेलै। आय आब जे कुछो हम लेबै आ कुछो बनेबै नीक निकुत, तऽ इहो सब कह चाहते हमहूँ हिस्सा लगा के खाओ, लेकिन नहीं, एना तऽ हम होय नहीं देबै। कोनो न कोनो बहाना से धोछा धोछी के हमरा घर से निकालऽ पड़तै। आब भऽ गेलै कमे रहि गेलै बिया। बाबू हौ, गोर लगै छियै। आ निके रहा दाइ, निके रहा। बाबूजी, गोर लागै छी। आहा हा, निके रहू पाहुन, निके रहू। केना केना आबै के भेलै? ए अखन हम बेसारी छियै, तें मोन भऽ गेलै आबै के। ओ काम धंधा नहि छै अखन? नहि, अखन नहि छै। ओ बैसारिये मे छी? हँ हँ। नहि नहि, बढ़िआँ केलहुँ एलहुँ, बढ़िआँ केलहुँ। बहुते दिन भऽ गेल छल अहाँ सबके मुँह देखला, बहुते दिन भऽ गेल छल। बाबूजी। हँ। कथी लए रोपै छी बुढ़ारी मे? बुझहक तऽ की करियै, बैसल की करू हम? आँय, खुटुर खुटुर करैत रहै छी या बाड़ी झाड़ी मे देखै छी साग सब्जी उपजाबैत रहै छी। एना तऽ बीमार पड़ि जाय बाबूजी, एहिमे पानि मे रहबै तऽ। नहि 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 पाहु, जते खुरखुराबैत रहब हाथ पैर के तते बढ़िआँ रहत, नहि तऽ बैठ जायब तऽ लोथ बनि जायब लोथ। ताहि दुआरे ई अपन चालू काम धंधा करैत हाँ, रही। इहे सब करैत रह। ई नहि जे एक दिन जाइ छी बेटी से भेंट घाट कऽ आबे, से नहि अबै छौ बुढ़बा तू भेंट घाट करै ला। फुर्सत नहि रहैया दाइ, फुर्सत नहि। प्लान बनबै वाला छलियै, कहलियै जैतियै जैतियै, लेकिन की कहै छै, प्याजके बिच्ची आनि लेलियै तऽ कहलियै आब रोपि लै छी। ऐसे सब कहैत रहै छै कि आइ नहि भाय आबै बाबूजी है ने ने कोइ आर बुढ़ारियो। बाप आबै छै आ तू सब नहि आबै छ तऽ की करू? नहि गेला बिदागरी कराबे तऽ हम अपन चलि एलियै घूमे कहियो फिरे के कहियो मन फोनो छलै। करैया से कहू। हाँ। बढ़िया केला दाइ, एला बढ़िया केला। ए, भौजी से भेंट केला? हाँ, भौजी से भेंट केलिए। खाना पीना खेलक कि नहि? खाना पीना कथी खाइए, हम तऽ कहै छी पहिले बाबू से भेंट कर आबेला। ओ से बात छै। हाँ। तऽ बढ़िया केला। हे ये दाय। हाँ भौजी। जुलुम भऽ गेलै ये पाहुन, जुलुम भऽ गेलै। कथी कथी भेलै? भेलै जुलुम भऽ गेलै? अहाँ के बेटा छत पर से नीचे गिर गेल। गे दैया, गे दैया, हमर बेटा केना छत पर से गिर गेलै? गे दैया, गे फुटि गेलै बेटा के, जल्दी जाइए, हमरा फोन आयल छल। अहाँके केना पता चलल? बाबूजी गे दैया, गे दाय के दैया। पड़ोसी फोन केने छलै हमरा। बुझियौ बुझियौ केना गिर गेलै। जल्दी जाउ ना। अरे बाप रे भाई, ये ये चलू ये जल्दी चलू रे, जल्दी। जा के दैया, जल्दी हमर बेटा के केना की भेलै? हम फोन कऽ हम पूछब। गे दाइ गे, गे की केना हेतौ तऽ हमरा फोन करिया, हॉस्पिटले मे हम एबौ। हॉस्पिटल में जाए बच्चर खस आफत सब गेल गेल हमर समस्या। आ, कहलियनि बाबूजी की भए भेल? गेलनि खेती रोपल? भऽ गेलै, हैया आबै छी हाथ पैर धोइ के खाइ ले। हाँ? खाना परसि के अरे राखब। ना ना बाबूजी, केहन बात करै छथिन? अखन नहि खाय ला आबथिन, केहन बात करै छथिन? जा। हिनकर नाइक छलन कि नहि छलन? आ हिनकर बेटी के बेटा छत पर से गिर के हॉस्पिटल जाके भरना भऽ गेलै आ तब कहै छथिन कि हम जाब खाना खाइ ले। से हाँ? तऽ सही बात कहै और छी। हिनका तऽ अन्न पानि नहि घोटाय के चाहिए। नहि, ओ बात नहि छै। हमर बेटी के खाय ला देने छलियै कि नहि ये? देखियौ, देने नहि छलियनि। हँ, खाना परसलियै तऽ कहलखिन हँ, दाइ के आबै छै कनि बाबू के भेंट केने, तऽ आबि गेलै, खाना ओने परसले राखले छै। बुझियौ, आब भुखले प्यासले हॉस्पिटल में रहतै। अरे- एना करबै, खाइक बान्हि देबै, हम आबै छी हाथ पैर धोइ के। दूर जाथुन। हमहूँ खा के जेबै। आ चुप पहुँचा रहत ई ख्या खाना बान्हि दे। आब ठंडा खाना लऽ कऽ की जेथिन? आ इहो नहि अबथिन खाय लए। होतन तऽ हम खाना पीना लऽ कऽ अतै अबन जा, नहि अबथिन घरे, नहि अबथिन। ये कनि तऽ प्याज के बिया सधि गेलै, तऽ हम एतऽ की करबै बैस के? हाँ, एहि कातमे मुड़ी गोति लेथुन। चलै छियनि हम। चल खुश गे दैया, गे दैया, जाइ छी धाँसि हमरा मछली तैर देबै आ एक पर्सन भाय भाय भौजाइके दऽ देबै खाय लए। आ ई मौगी एते छल छल किया करि रहल छै? आँय, एम्हर हमर नाति गिर गेल, एते दुख पड़ि गेल। आँय, आ तब देखक ने ई मौगी किया एते छल छल करै छै। ए मछली, ताजा ताजा मछली है, लोकल मछली। किता किता माछ वाला एलखिन। आय एक काम कर छी, माछ लऽ लै छी, भाई भौजाई हमर यार तक खियात। आ माछ वाला मछली, लोकल ताजा मछली है। का ना? हाँ, की? मछली छ? कोन मछली छ? हाँ? रेहू मछली है। अरे ओ मछली छ? आ नीक छ ना? एकदम नीक है। एके गो छ अखनी? हाँ। बिका गेल सबटा? सबटा बिक गेलै, आब सबके एगो बचि गेलै। सबतर बेच के तकर बाद बाद में गांव में अबै छै टोल पर। लास्टे है तऽ की कहै छी। लैके छलै हम मछली। कते लेब? हमरा तऽ आधा किलो लैके छलै। हँ, एके गो बचलै, लऽ लिअ सभे। अरे ना ना, आधा किलो सब लोग हम की करबै? की करबै ए सब लोग? अहाँ घर में बहुते लोग सब है। बहुते लोग है तऽ ने बहुते के ठिका लऽ कऽ हम नहि घूमै छियै। सबके ठिका लऽ बिलैटे जाब हम? जा। आँय, सब अपन अपन देखे तऽ हमहूँ अपन देखब। बात ई छै कि आधा किलो मछली लेबै हो दाना। आधा किलो मछली एहि दुआरे लेबै कियाकि हमर भाय भौजाइ अबैया आ हम चाहै छी एतबे नहि बनाय जे कि भाय भौजाइके नहि। खिया कऽ खतम भऽ जाय। नहि देखलो बहुते लोग है, ताहि दुआरे करी सबटा लऽ लू। नहि नहि, आधा किलो दऽ दे ना, दऽ दे ना, कनि जल्दी से बना दे तऽ। आधा किलो भऽ गेलै। हाँ, जल्दी भऽ से एकरा काटि दे, काटि दे तऽ जल्दी से, जल्दी से दऽ दे हमरा। ठीक। की कहियो हो, हमर ननद ननदोसी आयल छलै। गई माय, गई माय, एक तऽ कुछो लऽ कऽ अबै नहि सरो सनेस में आ अयतो जे तऽ चाहतो कि की अपन नहिरा से उठा कऽ लऽ कऽ चलि जाओ। हमर ननद दालि रे, चाउर रे, धान रे, दलहन रे, सबटा अतै से लऽ कऽ जाइ छै। आइ हुआ के अते गरीब खाहू पर उपाय नहि रहतै? आँय, तऽ ताहि दुआरे ओकरा सबके नहि तऽ पूछपाछ करै छी हम, कियाकि गरीबहा घर से है। अपना लोक रिश्तो जे रखै छै तऽ अपना बराबरी वाला से ना। आँय, कहियो अगर ओकरा घर पर जे हम जेबो करब तऽ हमरा की देत उ? हाँ। एक पला साड़ियो देत, कुछ नीक निकुत खाहू ला देत? तऽ ओहन से रिश्ता हम किया राखू? ताहि दुआरे नहि रखलियै हँ। हरी मछली लऽ रहल छी कियाकि हमर भाय भौजाइ ने दिल्ली से आबै छथि। हँ, दिल्ली मे रहै छलखिन हँ हमर भाय, हमर भौजाइ। हाँ। ताहि दुआरे कहलियै अयतै तऽ नीक निकुत बना देबै खाय पियै ला। नहीं नहीं, ठीके तऽ है। मछली शुभ होइ छै तऽ मछलिए लऽ लै छी। हाँ, शुभ चीजो है। हँ, शुभ चीज छै ने, ताहि दुआरे कहलियै मछली धाइ देबर काटि दऽ, लऽ कऽ जेबै, बढ़िया जी के बना देबै हम। हँ हँ, अखन जे बाजार पर हम जाइ छी तऽ एहन मछली हमरा मिलबो नहि करतै। नहि? हँ, ई लोकल भेलै, अपना गांव घर के मछली भेलै। हे, जल्दी से हमरा दऽ दऽ, कियाकि चुरा कऽ लऽ जेबै। अगर हमर बुढ़बा देख लेतै तऽ ओकरा 10 गो बेमारी उबैत जाइ के। हँ, 10 गो बात हमरा कहत, ताहि दुआरे जल्दी दऽ दऽ हमरा। काय गो रुपैआ भेल? 200 रुपया। 200? 200 के मछली भऽ गेलै ई? हाँ। बुझहो, एहिमे से कनिको 50 25 बची तऽ हम मसाला सब लैती आ से कहै छै 200 भऽ गेलै। ठीक छै, कोइ बात नहि। ला ला, लिअ, एहि पन्नीमे धऽ दे हमरा, धऽ दे, धऽ दे ना जल्दीसँ। डरो होइ है कि कहीं से कोई देख नहीं लिया। नहीं से देखा। देख नहीं लिया, कियाकि बुढ़बा के जानते छौ केहन खरपटा हमर बुढ़बा है। ला, तो अपन पैसा ला। गिदाइ गिदाइ लऽ कऽ जाइ छी चोरा कऽ आ तोरे तोरे नुका कऽ बना लेबै। नुका कऽ केकरो देखो नहि देबै, भनकियो नहि लागऽ देबै कि हम माछ बना रहल छी। गेदाय गेदाय, केहन हमर भौजाइ छै? आँय, के तऽ झूठ फंसा कर बोललै कि अहाँके बेटा छत पर से गिर गेलक हँ। एहनो कहियो शुभ बात बोले के चाही? आँय, हमरा बेटा के देखा कते जरैया आ से देखा तऽ हम कपड़ो लत्ता नहि लेलियै, दौड़ैत दौड़ैत हम चलि गेली। सब बजै छै बाबू के कहला आ बेजसन बेजत हम अपना भौजाइ के करबै। अपना सबके की चाहै समझबै? छलै तखन भगा दिए। से क्या तऽ बहाना कहैया। मारलकै कोनो? अरे भगाबे के छै, हमरा कहि दी तऽ हम चले। तेरा बेटा के बारे में एहन बात किया बोलल? आँय, एको दिन धोचा के लाज विचार नहि। या सब रोपा गेल, जाइ छी आब खाना खा लै छी। जाइ छी कनिया। हाँ काका। ये देखू, बाड़ी झाड़ी में पानि बेसी नहि फेकब। अच्छा, नहीं फेंक। सब्जी सब रोपने छियै, खराब भऽ जेतै, ताहि दुआरे कहै छी धोनि धानि एते नहि फेकब। नहीं फेंकबन काका। हाँ। कहलियन आइ लेट बड भऽ गेलन, खाना पीना खेलखिन कि नहीं? कहाँ खेलहुँ, कहाँ खेलहुँ? बेटियो जे बेटी जमे आयल छल, ओ दुख छले चलि गेलै। ये की बताबू, हमरा से हमर बेटी जमे मिलते छलै, ओतबे देर में हमर पुतहु एलै कहै लए जे घुसकी दाइ के हवे बेटा गिर गेलै ओतऽ कोठा पर से। दौड़ल हायल फुयल हमर बेटी सब चलि गेल। पूछथिन ये काका तऽ खेबो बच्चा पीबो ठीक नहि। छै ना? अब कहाँ फोनो करते तब ना बुझतियै। आ फोनो केने हेतै तऽ घर पर केने हेतै। हम तऽ छलियै आबे प्याज रोपै। से तऽ हम देखबे करै छन के भरि दिन ई खेती पथारी में लगल रहै छथिन। हाँ। लेकिन एकटा बात कहै छन काका, की सबेर सकाल किया ने एकटा रोटी खा लै छथिन? गैस बनि जाइ छन हिनका। है, हमरा क्या गैस बनत? हाँ, केहन बात करै छी? आइ तारीख हमरा गैस बनबे नहि केला, आ केना बनि जायत हमरा गैस ये? हाँ, बुझती हिनका गैस नहि बनै छन? ना, हमरा कथी लए बनत? हमरा कोनो गैस के बीमारी ये? हाँ, बुझथिन हिनकर पुतहु एलै चाउर लऽ कऽ हमरा लग बेचऽ कहलकै कि जे हमरा ससुरके गैस भऽ जाइ नहि खाइ छै की चावल। कहलियै, की कहलियै? की बात? हमर पुतहु अहाँ नहि आयल छल चाउर बेचै लए? हाँ, कोन चाउर वैसे भी बेचै लए हमरा आयल छल? कथी के डर, हम तऽ पैसा से खरीदलियनि। हिनकर पुतहु कहलकन हाँ। से चावल जे छै ये दीदी हम बेचै लए एलियै, लऽ लेथिन ने, हमरा घरमे केओ नहि खाइ छै, हमरा ससुरके गैस बनि जाइ छै, ओहि चलते जे छै भात हम नहि बनबै छियै, रोटिए खाइ छियै, से चाउर लऽ लेथिन। तऽ हमरा हाथे चाउर बेच गेलन हन 10 किलो। तोरी बहिनी, अपना खाय दुआरे तऽ हम खरीदै छी। आँय, आ ई हमर पुतहुआ ई चाउर बेचैया, आ ओते महगा चाउर 1800 के बोरी खरीद के खाइ छी। आँय, अपने धान नहि उपजल छल ताहि खातिर अपन खरीद खरीद के खाइ छी, आ से ई देखक ई चाउर बेचैया। ओहो, आब जाके पता चलल ई 500 रुपैआ जे मांगे लए गेल छल, हमरा बुझाया उएह खातिर चाउर बेचने आयल। लेकिन ई चाउर बेच के पैसा केलकै तऽ केलकै की? कहिया देबै बाजू भौजी हमारा भतीजबा, लकएबै हम झुना झुनावाना। हे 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 हे। माय गे, ई कहाँ से आबि गेलै? हाँ हाँ हाँ, अहाँ खूब गीत गाओ। आइया हमरा बेटा के कहाँ कुछ भेल छलै जे अहाँ कहलियै कि अहाँ के बेटा छत पर से गिर गेलक? केना झूठ फंसा कर बोलै अरे छियै? ना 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 ना, ओहन कोनो बात नहीं छै दाइये, बैठू ना, मजाक के लिए हंस हम। मजाक के लिए? हाँ, सुभद्री जी, मजाक ही होइ छै। अरे सही बात। हमरा बेटा के बारे में अहाँ केहन शुभ बात बोललियै? ये हमरा कहीं बोलल जाइ छै अहाँ के बेटा के बारे में कदम तक केहन मन होय? आँय, अरे ढोंगती करते तो बाल बच्चा होइया। अरे कुछो नहीं दाइ, से मजाक के लिए कि हमरा बात के बुरा मान गेलखिन, एहन कोनो बात एहन नहीं छै। मजाक करबै? एहन मजाक कहीं कहलकै यहाँ? एहन तऽ लोक दोरो दुश्मन के नहि कहै छै। तेहन बात हमरा कहलियै, हम तऽ मरि गेलियै, हमरा तऽ जान आ गेल। चल गे दैया, गे हम दैया। दुश्मन छी अहाँके? क्या हुआ जी आपको? कथी होतै यार? अइयो देखियौ तऽ अहाँके बहिन के तऽ झूठ फंसा कर बोलैया। हम अली तऽ हमरा कहैया कि अहाँके बेटा छत पर से गिर गेल, हमरा तऽ पराने छूटि गेल। गे देख, हमरा बेटा के की भेल नहि गेल, आ ओ तऽ गेली तऽ हमरा बेटा के कुछो नहि भेल छै। कहाँ से फेनो मुंह उठा के चलि एलै गे दैया के दैया, केना केना के भगेलै, फेर से चलि एलै। मन तऽ करे हन ने कि यहाँ तेल में धऽ कऽ आ उल्टा दू दुनू के। माछ माछ देखते तऽ ई जेबे नहि करतै। हाँ, अच्छा खसो खाइ लए आबि गेल हम मुंह उठा कऽ। अहाँ कहियो तऽ ई बात ठीक छलैया? नहीं, ये तो गलत बात है, ऐसा नहीं करना चाहिए था। दाइ, दाइ एल? बाबूजी। हाँ। गोर लग। ओइ, है गोर की लागब अहाँ, हेटैत रहू। दाइ, की भेल बौआ के? की भेलै? कथी होतै सही में बौआ के? गिर गेला? ई तऽ तोर पुतोह झूठ फंसा कर बोलो। जे गट्टो टट्टो टूटलै गाय? हमरा कुछो नहीं भेल छलै हमरा बेटा के, नीके खेले चले गेलियै तऽ देखलियै। खेलै छलै? हाँ, ई झूठ साच बोले। देखू तारा बेटा के बारे में केहन बात सब बोले बाबू। मतलब झूठो में ई बात कहलकौ? गे बुढ़वा बीच में आबि गेलै, बुढ़वा के सारा बात कहै छै, बुढ़वा की करतै? यै यै, ई की सुनल? हाय गोर लगै छी। हाय, हट के रहू, गोर की लागब कपार। भौजी, अहाँ भैया लग जाके बैठू ना अहाँ। आ भैया यै, ई की सुन रहल छी? हमर नाति गिरले नहि छलै कोठा पर से, अहाँ झूठ फंसा कर आबि के हमरा बेटी के मन घबरा देलहुँ। बाबूजी, हमर बेटी खेलक नहि पीलक आ तोरे चलते रहि गेल। ओ दाइ से हम मजाक केलियै या दाइ हमर बात के बुरा मान गेलखिन, हम मजाक हाय, केलियै ई या। कोन मजाक भेलै जी? ई कोन मजाक भेलै? हाय, एना एना लोक मजाक करै छै? बात करैया हमरा न। हाय, खाय पिए लए देलियै कुछो नहि, आ तकर बाद अहाँ मजाक करियै। वाह, कलुआ खाय ला मतलब पानि पुछबे के बात है, मैं के कहिए। खैर, ई सब बात छोड़ू। कहलहुँ चाउर बेच के यहाँ की केलियै पाइ? हम चाउर बेच के की केलियै पाइ? चाउर? हाँ। बाबूजी, केहन बात करै छथिन? अरे हम भला किया चाउर बेचबै? हमरा कोनो आरती उठल जे हम चाउर बेचबै? है केती में उठल है तऽ ओनाहिते यहाँ चाउर बेचलियै, दरभंगा वाली हाथ से ओनाहिते चाउर बेचलियै। हैं? आ ये खाय पिए दुआरे चाउर बेचलियै ना? गिटिया गिटिया। या माछे दुआरे? अरे तोरी के माछे के तऽ कुटिया बुझाइए। ओ बाबा बाबा, माछ के नहि, बेसन के कुटिया। बेसन के है, अहाँ बेसी बाजब लबर लबर। हैं? हम दुनू प्राणी जाइए बाबू, ओ तऽ चाहियो लागी नहि पुछले गो, एक लोटा पानियो नहि देलकै। आँय, आ अपन जे भाई भौजाइ ले तऽ देखा मछली तर के खिया रहल छी। ओ बात ई एहन छै कि बहुत दिन पर दिल्ली से एलै ना, तें दुआरे। बेकारे यहाँ पे आ गए। यहाँ पे जब से आए हैं तब से काई किचकिच काई किचकिच हो रहा है। कितना अच्छा घर पे थे। देखथुन, अखन हमरा बियाह भौजाइ आयल हा, अखन काई काई नहि करथुन, बुझलखिन ना? कहू ना, भगवान के दया से चुप रहथुन। कथी काई काई नहि कर? सुनो। आ, की भैया? हाँ, की बात, की बात छै भौजी? की बात छै? देख, अगर एहन बात छै तऽ हम सब निकले छी। अरे ई दुआ अब घर के मैटर छै, घर के मैटर, तू सब बैठा ना, तोरा सब लगा कुछो नहीं छै। ए दाइ, की बुते हल्ला बैठबो, उल्ला हो हैं? यहाँ। जखन से एलियो तखन से क्या किचकिच क्या किचकिच भऽ रहल छौ, हैं? ओना मे हमरा सबके एहन कोनो केना ने क्या किच किच हेतै यौ, केना ने हेतै? हाँ, आ इएह संस्कार बे बहिन के सिखेने छै यौ। इएह जे नैरा के लोक एतै तऽ ओकरा मानदान करिहे, आ बुढ़बा के बेटी जमे एतै तऽ ओकरा अपमान करिहे, आँय, ओकरा घर से बेला दिहे। रह दह बाबू, हमर माय मरि गेलै ने ओहि दिन हमर नैहरा छूटि गेलै। भाय भौजाइ केकर के होइ छै, केकरो कोइ नहि होइ छै। चलू चलू, अपन भाय भौजाइ एलै ने ओकरा कह दऽ की होतै। बाबू छोड़ दहक, नहि कुछो कहक भौजी के। अरे भौजी जाही के रहलक ने हमरा सबके तऽ कहि दीदी कि चलि जाउ, अहाँ सब लगी नहि हमरा घरमे खाय खोराकी, तऽ हम सब चलि जेती दुनू प्राणी, मगर एहन नहि करे के चाही। चलू चलू। दाइ। जाइ छी। हाँ बाबू। दाइ जा रहल छा तू, हाँ बाबू। पाहुन की सोचथिन से सासुर गेलो, खेबो पीबो नहि केलहुँ, जाय दो भूखले बाबू। प्यासले भगा देलक ओकरा। रुकू, अहाँ सबके जायके जरूरत नहि छै रे, हम सब जाइ छी। हैं दाइ? भैया केहन बात कर छा? केहन बात करै छै? आँय गे, जेहने हम भाय भौजाइ भेलियो तेहने तऽ ओहो सब भेलो। आँय, सर कुटुम्ब ककरो एहिठिन आबै छै तऽ भगवानके समान होइ छै, आ तकरा तू जे है अनादर कऽ रहल छी, हमरा सबके मानदान कऽ रहल छी, एकरा सबके अनादर कऽ रहल छी। भैया ओ तऽ बस ओनाहिते कनि कनि एनी ओनी भऽ गेलै। कथी ओनी ओनी भऽ गेलै? चुप, मुँह बंद कर। गोर लगै छै। दाइ, गोर लागै छी बाबू। चल भाइ। दाइ यौ पाहुन रुकू। ना आब, आब नहि रुकब आब। रुकू भौजी, कहै छी कतौ नहि जा, ए, कतौ नहीं नहि जा भौजी जाइए। नहीं, हम सब जाइ छी। अरे बात हम तऽ सब सुनू अइली ना। ना तऽ अहाँके भारी हो गेली हमसब। अरे माय बाप मर गेलै तऽ हम कहलियै है ना भाई भौजाई, हमरा नैहरा में भाई है भौजाई, भगवान भगवती करते तऽ भाई भतीजा रहते तऽ हमरा नैहरा सब दिन बनल रहते, मगर आइ हम सोच लेलियै जाहि दिन माय मर गेलै ओहि दिन हमरा कोई एहन कोनो बात नहीं छै दाइ, है हमरा माफ कर दिया। जाने अनजाने में सही में बहुत बड़ा गलती करे छलियै हम कि अपन नैहर के लोग के मान दान करे छलियै और ससुर के लोग के अपमान, ताहि दुआरे हम हाथ जोड़ के माफी मांगे छी, माफ कर दिया। बोर हो जाइ छी, कनिको हमर बात के मान रखो, माफ करू हमरा। ठीक छै, हम अहाँके माफ कर दिल, मगर एहन झूठ सच नहीं बोले के नहीं, आइ दिन के बाद एहन कुछ नहीं होते। कहियो हम कोनो भी रिश्तेदारी में भेदभाव नहीं करबे, कहियो केकरो मान केकरो अपमान नहीं करबे, सबके एक समान मानबे हम, सबके एक समान। बाबूजी माफ कर देथिन यह। अरे पता नहीं हमरा दिमाग में की घुस गेल छले कि नैहर के लोग अपन होइ छै सासुर के पराया, अहे दुआरे एना करे छली, लेकिन नहीं, सबके एक समान मानबा के चाही, एक समान। आइ के बाद हम एहन गलती नहीं करबे। कन्या अहाँ समझदार भऽ गेलहुँ तऽ दर्शको बंधु के कहि दियौ कि एहन गलती नहीं करते। हाँ, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब कते बड़का गलती करे जा रहल छलियै हम कि अपन भाई भौजाई के मानदान और ननद ननदोसी के अपमान, लेकिन एना के नहीं करे के चाही, एना हमरा के नहीं करे के चाही। अरे जेने हमरा खातिर भाई भौजाई तेहने तो ननद ननदोसी भेलै ना, कियाकि हमर पति के जे भी सर कुटुम्ब में उ तऽ आब हमरो भेलै। और गांव घर में देखे छियै कुछ महिला के कि एहन तरह के भेदभाव में रखे छै, एहन तरह के सोच रखे छै, लेकिन एहन नहीं रखे के चाही। जे गलती हम केलहुँ से केलहुँ, दीदी बहिन अपने सबके कहै छी एहन गलती कखनो नहि करब, सबके एक समान देखब, एक नजरे से देखब, सबके मानदान करब।